भर तू सुतले रहबा। ए सौश्री रे सौश्री, कथी ला अलग करै छै? कथी ला एना करै छी? गाँव में तऽ डंका पिटा गेलै। कथी डंका कथी? ये बाबा, 11 दिन में पैसा के डबल। ऐ 11 दिन में पैसा डबल? हो बाबा। चौधरी, हमरा कथी तू गदहा समझै छै? के एहन काम करते रे 11 दिन में डबल? हो, अते दिन तक गधा नहीं समझै छलियै, लेकिन आब तोरा बाबा हम पूरे गधा समझै छियै। देखी देख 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 देख, जा मन से अपन ला तक लाठी। हमरा नंबर देलके, नंबर फोन कहलके, एक फोन करब अहाँके घर हम धमाका पुजि जायब, पैसा खाली व्यवस्था कऽ के राखू। रे साचो बोली छ पोता? तू मरि जा। देखी दे, देखी दे। ना, हम मरि जाई। तो अपन नानी के गिरिया खो। हमर नानी मरि जाई। कथी कहलको पोता रे? कथी कहलको आ कथी सब चाही ओइमे? हो बाबा, कथू नहीं चाही, सिर्फ ओकरा फोन करबे, अपना दरवाजा पर बोलेबे, ओकरा पैसा देबे आ जते पैसा देबे ओहि के डबल लेबे। 11 दिन में? ओ 11 ही दिन में डबल। फोन कर पोता। हाँ। बेसिए पैसा लगबै छै ने, घरारी के ने उखाड़े पड़े हमरा। मैं तो शुभ काम में देरी कथी के। हम लगा। अखन हम हमरा कहल के हम जाइ छी ना, हमरा कहल के अहाँ बुआ बहुत संस्कारी बुझाइ छी, अहाँ पढ़ल लिखल बुझाइ छी। फोन लगा ना, नहीं तो हुस जेतै दोसर दरवाजा चलि जेतौ तऽ लिया कैसो। यौ, हमरा कहल के अहाँ 24 घंटा कखन तो फोन करू। लगा लगा। हेलो सर, प्रणाम। प्रणाम प्रणाम प्रणाम। हाँ, के है? सर, हम बजै छी गुगरा के पता रूपचन मा। ए, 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 बुआ चिल लेली, चिल लेली आओ। हाँ हाँ बोल, कौन समस्या, कौन कौन? आहा सर, समस्या कोनो नहीं है। अहाँ जे नहीं कहने रहलियै 11 दिन में पैसा डबल, तऽ उहे हमर बाबा पैसा जमा करते सर। ओहो हाँ हाँ बुआ, बुझ समझ गेली, समझ गेली। अच्छा ई बता कि तोरा ल कते पैसा हो, तोरा बाबा ला कते पैसा हो? 1 लाख के 2 लाख के 3 लाख के 4 लाख? ए कते रुपया? रुकू सर, रुकू, फोने पर रहू। बाबा कते रुपया कहि दिए? 15,000, 15,000 कहि दे ना। बा, 15,000 के तो 30,000 होता, कनी बेसी के दह ना। 5 लाख कहि दिया, 5 लाख कहि दिया। कहि दे, पाँच, पाँच के 10 ये तो। कहि, कहि पाँच, पाँच कहि। सुनू ना सर, हमरा बाबा ला 5 लाख रुपया पूरा कैसे है। 5 लाख है? कोनो बात नहीं, लिम ना हम धमक्का आइली। हाँ हाँ, हम आही के दरवाजा पर धमक्का आइली। हाँ हाँ, आही के दरवाजा बाबूजी। नहीं नहीं, अहाँ के नहीं आबे पड़तै। हाँ हाँ, अभी धमक्का पुगली हाला। अच्छा ठीक है, ठीक है, आओ सर, आके हम इंतजार करै छी। बाबा आबि रहल ह। आबि रहल ह? हाँ। ए, ले। आब तू मोछ पर ताव मारिहा। ए पोता, तू पैसा पर रबर चढ़बिया, रबर। हाँ, हम रबर मात्र चढ़ाबे, लेकिन हम पैसा नहीं गनब, पैसा गने ला स्टाफ राखे पड़तो। केले ओते पैसा 10-10 लाख रुपया के गनतो हो? और 2 महीना गनैये ला लागि जेतै। हाँ। दूटा स्टाफ या हाँ। स्टाफ। कोन दने एते क्या नहीं गेलियै? हे, उठौना गनै माछ मुस्काइए से। ओए, सबर करन, पहिले पाइ लगानी लगबो न मरते। जाना जना बुझा वही 103 सब ला फरा के धऽ देने छलियै ग, सभे चोरा के लऽ गेल। हम फरा के धैली अपना काम ला, आ बुझाइत रही सबके अपने अथी कर। ए, सुनू ना, कहली एही गांव में घर है यहाँ के? हाँ, एही गांव के छियै। कैला से? ए, यही गांव के छियै? हाँ। आ, कहली है उ फोन में कथ, हाँ, ई गूगल जी के पोता रूपचंद नाम के आदमी तेकर घर कोमर भेलै? चिन्है छियै या उ गली हवे? हाँ। ओइसे कनके गाड़ी जाके गली आयत, ओइ के बाद गली आयत तो ये गली पकड़ लो। हाँ। ए, बहुत बहुत धन्यवाद। होते जा रूपचंद घर के ही नया आदमी अभी है कोई आप ये दिया के दिया आइए बैठ के चाव चाव हुरै छी आ घर अंगना ओहने पड़ल रहतै। देखे नै छी खाइ छी से। हम तऽ देखै छी खाइ छी तब जी एते एते जे खाइ छी तऽ एते एते कामो करऽ पड़लै कि ने? केना करब से? अहाँके अहाँके केला लेले हमर भैया? गै दिया, गै दैया, हम काम करऽ ई बैठ के आराम करतै, ससुरा में जाके आराम मिलत? मिलबे कर। हाँ की ए सरिया जर्राइ छी, राजा महाराजा जोरे बियाह होत ना। हे भाई जाई, हमरा कुछो कहले त भाई के खा जो। ए आ हमर भाई छोड़ देता, बियाह क के त ल जतो। कनिया। हाँ काका। हरबीरो मचेने छै, कथी भेल? नहीं कुछो भेल, ओहने अपना ननद के डांटी छलियै ये कोई बोरा लाओ ना घर में से त ठरुआ ले छियै। हाँ काका, कमर एलखिन ना? ए तोरे लगे लिएगा कनिया, कथी कहिए, बड़ी बेगरता पड़ि गेल तोरा से। ये ये जत जा। ई छोड़ी के साफे देह नहि लीबै है कनिया। बैठत ना। कहली कनिया, तू 2.5 लाख एकदम जरूरी पड़ि गेल की? तू जा आ तोरा हम तुरंते दऽ देबह 11-12 दिन में। 2.5 लाख रुपया ये हम कोन जरूरी पड़ गेलै जे चोटे पचाई ढौआ? ए कनिया, की जरूरी है नहीं है जे हम बुझै छी ने, तू देबह ततबे कह न। तोरा जे 4-5 रुपया ब्याज से तोरा काम हो ने, ब्याज मुंह पर मारि देबह हम। 4-5 रुपया ब्याज देतै। तऽ कथी तऽ? ए तो ओते नहीं होते, 1-1.5 लाख जति होते तो ओतबे लेते। लाब लाब 1-1.5 लाख। तो पहले कागज बनाते तब हम ढोवा देबै। पहले कागज बनावे वाला के लाबे ना लिखा वाला। ए कागज के तू कैला टेंशन करे छै कनिया, कागज वाला के हम लइए के आयल छी, दरवाजा पर छै। गिमाय गिमाय लिखावे वाला के लइए के आयल है, बुढ़वा बच्चा आलू है, लिखो वाला के साथे में लके चल आयल है। ई हम कौन बेगरता है काका? ए छै ने कनिया, ते तोरे से कहा क्या गोरा से कागज बना के उठेलिए ग? जमीन जाथा कतु लही की? उ बात छोड़, बाद में बुझ जबह, बाद में बुझ जबह, जब देखबह ने हमर कारोबार हाँ। त बुझ जबह। लॉटरी लागि गेली की काका? उ बात त बजबे ने कर। नहीं बाजू तो कहाँ हल्ला करू ना के है? ए होशियार छन रे बाबा, होशियार छन। हाँ। या त बैठू बैठू। कथी कह जा काका? का कथी कह जा, तू नहीं बुझै छी कते कलम उठेलिए छै। हाँ हाँ से तऽ उठेला तऽ कई गो कागज भऽ गेल, देखो 3-4 गो भऽ गेल। कहलिए कनिया के हाँ खाली सबको तऽ लिख नहीं दे, अभी भरि दे तऽ 1.5 लाख। ए अपने मने भर देते, पहले हमरा ढोआ देखो तो कहते है या नहीं है, आज हम लिखवा के हम पैसा देबै। ए, हेतै कनिया, देखा देखा जे देखा से- देखा, हमरा पास टाइम नहीं है, जल्दी से आउ। अरे हो बुढ़बा, तू 4-5 जगह जे पैसा उठेलो ह, ई पैसा के करबह कथी तू? रे साला तोरा कते तोरी कहै छै, तू अपना रोजी रोटी से मत ने मतलब राख ना, नहीं तऽ बेसी जे करबे ने तोरा सीधा पैसा काटि लेबै। नहीं नहीं नहीं, पैसा नहीं कटिया काका। 1.5 लाख पुगतै, ओते से तऽ भऽ जेतै कि भऽ ने? जेतै, लिख दे। हाँ 1.5 लाख हाँ। खाली एहिठाम उठा छाप लगा दौ आ हम 1.5 लाख सब भरि भरि के कागज बुझा देबै एकरा। अच्छा ठीक है, उठा छाप ला 50 ल लगबे पड़तै, हम लगा देबै। सुनू तऽ काका, हाँ। पहिले घर चलू तऽ हमरा घर में, हमरा घर वाला जोरे बतिया लत आ तकर बाद जेना जे होतै से अपन कऽ लेतै, ओही में जब पैसा तैसा गनि लेतै। अंगने में भीतरे? हाँ भीतरे चलू ना। चल चलो चल। जा। आइ भरि दिन अहीं के काम ओझरायल छी। लिया पैसा हम अपने के धऽ लेली। अच्छा सर। 5 लाख रुपया। जी सर। आ तेकर बाद जी सर अपने के नाम ओरिजिनल नाम कह दिया। हमरा बाबा का नाम है वो गूगल बाबा। यो गूगल प्रसाद होका। हाँ होका लिख लिया है? लिख देली हुक्का। हाँ आप लिखा रूपचंद धोखा। हमर नाम, हमरो नाम दिया दी छी बाबा, कोन चीज गड़बड़? धोखा। हाँ धोखा धोखा। हाँ। अब अहाँ के नाम लिख लेली, पैसा ल लेली, ठक के 11 दिन जे पुगत हाँ। ओहि के बिहान भेल 11 दूना 22, मतलब 11 गते 11 दिन के बाद में अहाँ के 5 लाख के 10 लाख चलि आयब। ए, दुनू उएह बाबा तऽ- पोता। कहलिए कहलिए सर, आ कहै छली कार आर के बारे में, तऽ कार आर के बारे में हमरा अहाँ बात के देखियौ आब ओहि में की है, 10 लाख रुपया तऽ अहाँ पबै हाँ। आ तकर बाद लॉटरी निकलतै। हाँ। आ हमरा बुझाइए जेकर बेसी जेते रकम रहे छै, ओकरे नाम निकली है, तऽ अहाँ के एगो कारो प्राइज देत। देखला बाबा कार दिया कहै छलियो। हम हकार आब तू पछाड़ी में बैठ। आ ओतबे नहि, कार तऽ अहाँ के देबे करत। 3 महीना के लागी कंपनी के तरफ से अपने के विदेश के ऑफर है, समुंदर में, समुंदर में यहाँ नाव पर घूमबै। ए बाप रे बाप, पूरे दादा पोता के गधा जलम छूट जेते है मरते, लेकिन अहाँ जोर से नहीं बजबो, रसिया पड़ोसिया सुन लेते, नहीं बुझै छी बात। आ, ये बात, ये बात अपने के कहला चलिए कि ये बात कानो कान किनको कहबै ना, न तो घर फूटे कबार लूटे। ए, हमर बाबा राइते सही के एगो देवान जी के लगे घूमे है, छुप छुप करे बाबा। हो, ये ने आदमी समझे छी हमरा से। लिया, हम निकलू ता। कानो कान नहीं बात। कानो ए, कान नहीं। सर, ये 12वां दिन में हम सब एबे ना। एकदम 12वां दिन के 10 बजे खाना उना खा के चल आए। हेते सर, हेते सर। आ सर कहलिए जब तक भेटल छली तब तक आबे पड़तै सर। एकदम जब तक मिलल छली ओतै आबि दुनू के आदमी। ए, सर। ए, एगो बैग ल ले, बैग ल ले, पैसा धरे वाला बात है ना। बैग में संग खा ल दे, बोरा धर लेबे, बोरा में। हाँ बोरे बोरे सीमेंट वाला बोरा। लिए नमस्कार सर, प्रणाम। प्रणाम प्रणाम। रे दादा। हे कनी चाय पिया देथी बौआ के। छोरा न 10 लाख दिना देते ना, तिना कॉफी पिया देबै। चाय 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 हे में डूबे हुए। हूँ, आ रसगुल्ला रसभरी के सर के मुंह दने टुसबै, कान दने टुसबै, नाक दने टुसबै, पुरुज क देबै। हाँ, वो पूरा मन खुश भ जेतै। बाबा, हो बाबा, हाओ, हो बाबा, उठो न, जिंदगी भर तू सुतले रहबा। ए सौसरी, रे सौसरी कथी ला ना करै छ? कथी ला ना करै छी? गांव में तो डंका पिटा गेले। कथी डंका कथी? ये बाबा, ये गाड़ी दिन में पैसा के डबल। है? 11 ही दिन में पैसा डबल। हो बाबा।